झंझारपुर आनंद विहार सहरसा गरीब रथ के टाइम टेबल आबि गेल। 5:15 बजे आनंद विहार से खुजत और अहाँके 10:30 बजे सहरसा पहुँचत, जबकि झंझारपुर जे रहत अहाँके 6:25 में रहत। ओहिना जहन ई ट्रेन सहरसा से बनतै तऽ ई 1 बजे जे छै सहरसा से खुलबे करत और नेक्स्ट डे अगला दिन 4:15 बजे जे छै अहाँके आनंद विहार पहुँचत। और लगभग जे एकर जे 3:18 में जे छै झंझारपुर स्टॉपेज राखल गेल छै, 2-2 मिनट के स्टॉपेज छै अबै जाय कलामे। ट्रेन के नंबर जे यऽ 0, 40, 31 और 32 और अहाँ सब ओकर टिकट बुक कऽ सकै छी। और संगहि जे छै ई ट्रेन जे छै जाय कलामे मतलब जहन आनंद विहार जेतै तऽ सप्ताहमे 5 दिन चलतै, यानी बुध और शुक्र के नहि चलतै। और सहरसासँ जहन वापसी हेतै ई ट्रेन तखनो 5 दिन चलतै और बृहस्पति और शनिके ट्रेन नहि चलतै। ई ट्रेन मात्र अखन 110 राउंड लगेतै, यानी 55 टा जायके 55 टा अबैके स्पेशल ट्रेन छै। ओकर बाद अगला फैसला लेल जेतै, यानी अखन 55 बेर ई ट्रेन जेतै और 55 बेर ई ट्रेन हेतै, यानी 11 सप्ताहके लेल ई ट्रेनके शुरुआत कयल गेल छै। पिछला वीडियोमे किछु टाइमिंगके लऽ कऽ हमरा जानकारी गलत भऽ गेल छलै, ताहि दुआरे एहि बेर हम अहाँके पूरा डिटेलमे जानकारी दऽ देलहुँ। अहाँ सब टिकट बुक करू और अपन फेस्टिवल जे छै अपन फैमिली संगे मनाउ, कियाकि अहाँके पता रिजर्वेशन जे छै